कत्ल कऽ देलक। हमरा सबके थानावला कोइ साथ नहि देलक, एस पी साथ नहि दऽ रहल अछि। 15-15 लाख रुपैआ लऽ कऽ जेबी गरमबैए। ई कतऽके नियम छै? कानून अन्धा भऽ गेल छै। हमरा सबके इंसाफ चाही, आ नहि तऽ फाँसी दियौ। जहिना हमरा सबके पुतोहके माँग धुआ गेला, ओहिना ओकरो सबके माँग धोउ। हम एतबे इंसाफ मङ्गै छी। ई 5 गोटे के जे गिरफ्तारी भेलनि हेँ चाची, ओहिसँ कतेक अहाँ सबके संतोष भेटल है? हालांकि कोई संतुष्टि नहीं है, कुछ भी नहीं है। मेरे भाई आज जो इस हालत में है, हॉस्पिटल में है, मौत से लड़ रहे हैं मेरे भाई। मेरे भाई को इंसाफ नहीं मिलना चाहिए क्या? और मेरे भाई 4 शहीद हो गए, क्यों, किस लिए? मेरे भाई 5-5 किसके लिए? किसी के घर में किसी ने कुछ किया था क्या? कुछ भी नहीं किया था ना। मासूम बच्चे सब शहीद हो गए और मेरे भाई एक हॉस्पिटल में मौत से लड़ रहा है। क्या कर रहे हैं सरकार? कुछ भी नहीं कर रहा है। इंसाफ चाहिए मुझे, इंसाफ चाहिए। नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के टीम लगातार होली के दिन भेल ओ हत्याकांड जकरा नरसंहार कहल जा रहल अछि, मिथिलेटा नहि अपितु पूरा देश एहिसँ शर्मसार अछि। जे हत्याकांड में 6 गोटे पर ताबड़तोड़ गोली चलायल जाइ छनि, जाहिमे 5 गोटे के निधन भऽ जाइ छनि और 6ठम गोटे जे अस्पताल में अपन जिंदगी और मौत के बीच के लड़ाई आइ 8-9 दिनसँ लड़ि रहल छथि। आइ ओहि घटनाके आइ 10म दिन छियै और मनोज सिंह के घरसँ आइ हम अहाँ सबके ई अपडेट साझा कऽ रहल छी। हुनकर माँ हमरा सब संगे छथि और हिनकर आक्रोश जे छनि अपना जगह बहुत जायज छै, जे एतेक बड़का नरसंहार के बादो पूरा सरकार और पूरा प्रशासन चुप छलै और ई एकमात्र प्रशासन के लापरवाही मानल जा रहल छै। महज 3 किलोमीटर पर एतऽ थाना छलै और बेर बेर जे छै हिनका सब तरफसँ इन्फॉर्मेशन देलाके बादो पुलिस प्रशासन कोनो कार्रवाई नहि करैत अछि और हुनकर सबके विफलताके कारण आइ एतेक बड़का परिवारसँ जे छै मुखिया सबके साया हटि गेल, एतेक बच्चा अनाथ भऽ गेल और एतेक महिला जे छै 5-5टा महिला एतऽ विधवा भऽ गेलथि। ओहि दिन जे होलीके पवित्र मानल जाइ अछि ताहि दिन अपन सुहाग ई सब उजरैत देखलथि। तऽ कोशिश करब, ओना तऽ शब्द हमरो सब लग आब नहि अछि जे हिनका सबके ओहि एक दिनके जख्मके बार बार कुरेदल जा रहल छनि, चाहे मीडियाकर्मीके तरफसँ या अलग अलग राजनेता सब 8-9 दिनसँ आबिकऽ आश्वासन दै छथि आओर जाइ छथि, पर हिनका सबके उचित न्याय कहिया भेटतनि। हालाँकि ई सूचना छै जे 5 गोटा गिरफ्तार भेलथि हेँ, मुख्य आरोपी प्रवीण झा संग आओर 4 गोटेके गिरफ्तारी भेलनि हेँ, पर एहि गिरफ्तारियोसँ कतेक संतुष्ट छथि ई परिवार सब आओर की न्यायके मांग छनि हिनका सबके सरकारसँ आओर प्रशासनसँ। तऽ मनोज सिंहके माँ हमरा संगे छथि, हम हिनकासँ पुछबनि जे ई की चाहै छथि प्रशासनसँ, जनतासँ, मिथिलासँ, अपितु पूरा देशसँ ई की कहऽ चाहै छथि। की चाहै छियै चाची? न्याय चाही हमरा। हमरा सब बेटाके मारि देलक, मारि कऽ सबके मसोमात कऽ देलक, आ सबके मर्डर करू, ओकरो सबके बहूके मांग धो। हमरा फैसला अहाँ सबसँ चाही आओर किछु नहि चाही। हँ। अहाँ कहलहुँ जे अहाँ अपना आँखिसँ एहि घटनाके देखलियै आओर एक बुझलियै, अरविन्द झा गोली मारलक हमरा मनोज बेटाके। गोली मारिकऽ हमर बेटा गेल रहए भाइ सबके बचाबऽ लेल जे उठा कऽ मतलब गाड़ीमे देबै, आ तब जाकऽ मारलक। दुनू भाय छै, आरो आदमी सब छै, सब भोला सिंह पेट उट सबटा भागि देलक। हमरा सब जातके बेटाके कत्ल कऽ देलक। हमरा सबके थानावला कोइ साथ नहि देलक, एस पी साथ नहि दऽ रहल अछि। 15-15 लाख रुपैआ लऽ कऽ जेबी गरमबैए। ई कतऽके नियम छै? कानून अन्धा भऽ गेल छै। हमरा सबके इंसाफ चाही, आ नहि तऽ फाँसी दियौ। जहिना हमरा सबके पुतोहके माँग धुआ गेला, ओहिना ओकरो सबके माँग धोउ। हम एतबे इंसाफ मङ्गै छी। ई 5 गोटेके जे गिरफ्तारी भेलनि हेँ चाची, ओहिसँ कतेक अहाँ सबके संतोष भेटल है? हालांकि कोई संतुष्टि नहीं है, कुछ भी नहीं है। मेरे भाई आज जो इस हालत में है, हॉस्पिटल में है, मौत से लड़ रहे हैं मेरे भाई। मेरे भाई को इंसाफ नहीं मिलना चाहिए क्या? और मेरे भाई 4 शहीद हो गए, क्यों, किस लिए? मेरे भाई 5-5 किसके लिए? किसी के घर में किसी ने कुछ किया था क्या? कुछ भी नहीं किया था ना। मासूम बच्चे सब शहीद हो गए और मेरे भाई एक हॉस्पिटल में मौत से लड़ रहा है। क्या कर रहे हैं सरकार? कुछ भी नहीं कर रहा है। इंसाफ चाहिए मुझे, इंसाफ चाहिए। एखन की स्थिति छनि, मनोज? अभी भी सिंह? सीरियस छै, मतलब सीरियस छै। अभी भी ठीक अपन नहीं है। वएह एहिमे छेदा कऽ कऽ पाइप लागल छै आ वएह 12 लाख। सरकार क्या कॉपरेट कर रहा है? कुछ भी नहीं कर रहा है। 15-20 लाख रुपए की जरूरी है सरकार से, मैं कह रही हूँ कॉपरेट करने के लिए। सरकार मुझे कॉपरेट करे। हाँ, मैं खुद कर रही हूँ, अपने घर से कर रही हूँ। मैं सरकार से ये कहना चाहती हूँ जो मेरे भाई को 20 लाख रुपए लगेगा मुझे कॉपरेट करे। मेरे भाई अभी मौत से लड़ रहे हैं यहाँ हॉस्पिटल में। मासूम भाई मेरे, किसी के कुछ भी अपराध नहीं किए थे। मेरे भाई के साथ अन्याय हुआ है, मुझे इंसाफ चाहिए सरकार से, यही मैं कह रही हूँ। इंसाफ चाहिए मुझे, इंसाफ। मासूम बच्चे मेरे, 4 भाई मेरे मासूम शहीद हो गए, एक मौत से लड़ रहे हैं मेरे। आ ई 8 दिन 9 दिन से जे राजनेता सब आबि रहल छथि तिनका सब द्वारा किस तरह के अहाँ सबके हम नहि आश्वासन छलियै, भेटल? हम तऽ अखन अबिते छी, हम कहाँ छलियै? हॉस्पिटल में छलियै। हाँ, पटना से मतलब दऽ कऽ बौआ के आ तब जाकऽ भर्ती कऽ कऽ तब जाकऽ आइ हम अबिते छी, बुझलियै? हम एहिठाम कहाँ छलियै? हम तऽ नहि छलियै। 4 भाई मेरे शहीद हो गए, मेरे भाई ने कुछ भी नहीं किया हुआ था, फिर भी बेकसूर इंसान, बच्चे, छोटे छोटे बच्चे शहीद हो गए। इनके घर में कोई कमाने खाने वाले नहीं है। कॉपरेट कौन करेगा? सरकार ही कॉपरेट करेंगे ना। मतलब कमाने वाले को गोली मार, सबको गोली मार दी है एक लाइन से। सब निर्दोष के ई थाना वाला। सरकार अभी मेरे भाई को कॉपरेट करे, 20 लाख रुपए। मेरे भाई सीरियस है बिल्कुल। मेरे घर में एक ही भाई कमाने वाले थे, इनसे ही मेरा घर चल रहा था। एकटा पोता अछि, एकटा पोती अछि, आ ओही बेटा लऽ कऽ हमरा सहारा छलै। आ हमरा पोता पोतीके के देखत, के पढ़ाइ लिखाइ देतै? अहाँके बेटा मास्टर छलै? हाँ, मास्टर छलथि है हमर बेटा मनोज। हाँ, के ओकरा देखते, के सहारा बनते? हमरा सबके दरोगा एसपी के साथ नहीं देलक। कहियो थाना तक हम प्यारे गेली। भाई को बचाने के लिए गए थे। कहीं भी आपने सुना हुआ है मासूम इंसान, कोई भी जख्मी इंसान यहाँ नीचे पड़ा हुआ है, उसे बचाने जाए तो गोली मार देते हैं क्या? कहाँ का नियम है, कहाँ का सिस्टम है? दिल्ली में भी नहीं है, बिहार में क्यों इतना गुंडागर्दी, किस लिए है? एसपी दरोगा के कारण सारे थाने वाले, सारे पुलिस वाले मिले हुए हैं क्रिमिनल से। रुपया देने छलियै हमरा। आपने कभी भी कहीं भी सुना हुआ है, कहीं कोई भी शहर में, छोटे मोटे गांव में ऐसे घटना हो रहा है तो क्या आपको अच्छा लग, तो आपको भी नहीं अच्छा लग रहा होगा ना? मेरे मासूम भाई की 4 की डेथ, एक सीरियस है, मौत से लड़ रहा है। सरकार को इतना फर्ज नहीं बन रहा है जो कॉपरेट करे? मैं सरकार से ये कहना चाहती हूँ जो मेरे भाई को कॉपरेट करे। मेरे भाई का भी 20 लाख रुपये लगेगा, मेरे भाई बहुत सीरियस है। दरभंगा से वो मेरे फैमिली का क्या हालत है आपको भी पता है, इसलिए मेरे फैमिली को कॉपरेट करे। सरकार से मैं हाथ जोड़ के विनती करती हूँ, 20 लाख की मुझे ज़रूरी है, हेल्प करो। तऽ देखलियै अहाँ सब, ई मनोज सिंह के माँ छलथि हँ और ई बहिन छलखिन हँ। तऽ हिनका सबके बेर बेर ई जे न्याय के मांग छनि से अपना जगह पूरा जायज छनि, जे किया सरकार सुतल अछि और किया सरकार के एहि तरफ ध्यान नहि छै। 5 गोटे के जे निधन भऽ गेल छनि, 6टा जे अपन जिंदगी और मौत के लड़ाई दरभंगा अस्पताल में छलथि हँ, आब पटना में छथि और हुनकर इलाजो के पैसा एहि परिवार के देबऽ पड़ि रहल छै। तऽ सरकार की कऽ रहल अछि? अगर ओ इलाजो के पैसा एहि सरकार के तरफसँ नहि भेट रहल अछि तऽ कोन तरहक मदद आइ 8 दिनसँ राजनेता सब आबि कऽ कऽ रहल छथि या सरकार के तरफसँ एहि परिवार सबके भेट रहल अछि? हमरो सब लग शब्द नहि अछि और हमहूँ सब बेर बेर हिनका सबसँ बात सुनलाके बावजूद एतऽ आबै छी और हिनका सबसँ पूछै छियनि, तकर कारण एकेटा अछि जे एहि परिवार के न्याय चाही और ई मीडिया के फर्ज छियै जे न्याय सरकार ई बात के सरकार तक पहुँचाबी और प्रशासन के सख्त से सख्त कार्रवाई ला मजबूर करी, ताकि ई जे ई जे एतेक खुला घूमि रहल है आरोपी सब, से सब पकड़ाय। भले ही 5 गोटे के गिरफ्तारी भेल होइन, लेकिन परिवार एखनो संतुष्ट नहि छथि, कियाकि ओ सब फांसी के सजा चाहै छथि और सिर्फ कार्रवाई और सिर्फ गिरफ्तारी से किछु नहि होयवला अछि। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग और एहि केस से जुड़ल हर छोट छोट अपडेट लगातार जाबे तक पीड़ित परिवार के न्याय नहि भेटै छै अहाँ सब तक पहुँचाबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी और सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, मोहम्मदपुर, बेनीपट्टी, मधुबनी।